तब कुटुम कहियो की हाल चाल? आ आनंद आनंद छी। हे की पूछै छी, सासुरक मजा सासुरेमे भेटै छै, खास कऽ कऽ नवकी सरोजनी जे रहै आनंद आनंद भऽ जाइ छै। अच्छा 4 महीना उगैर कऽ रहबह तऽ एने अच्छा तोरा की होइत हेतऽ से तऽ हमही जानै अरे छी। हमहूँ तऽ 6 साल पर अबै छियै, सेहो नहि देखै छह। हँ यौ, ठीके कहलियै, कुटुम आ कुकुर मे कोनो अंतर नहि होइ छै। हँ छैते की। तऽ जानिए कऽ गैर परुआ छी तऽ अहाँ सब किछो कहि दिअ, लेकिन सुनि लिअ सासुरके मजा अहूँ सब जायब तऽ सासुरेमे भेटत। हँ एहि दुआरे किया तऽ नवकिशोर होइ आह आनंद, उ रुचि रुचि भोजन, उ नीक नीक पकवान, तरुआ तिलकोर पापड़, एह की बुझै छी, अदौरी दनौरी तिलौरी फुलौरी, कते नाम कहू। अहाँ सबके नहि भेटैया की? आ खमरुआ के तरुआ सार। अरे बाप रे बाप, जोड़ा नहि छै ओकर, तऽ जोड़े नहि, जोड़े नहि। दरभंगा वाली, ये दरभंगा वाली। अहाँ से हमरा सबके नहि छजे वाला। चलू। हाँ, चलू। ई सार अहिना एता गप। आ बैसू ने, चाय पी लिअ ने। नहि नहि, रहै दियौ। अहाँ रहू। अहाँ हम सब चलै छी। लिअ अपन मजा। हाँ हम सब चलै छी। हम ठीक तऽ छै। कहै छलहुँ कनियो चाय नहि, पी नहि, लैतहुँ। नहि, नहि, भऽ गेलै। चलू। अच्छा ठीक छै, अहिना आयब साँझ परात घुमैत फिरैत। हँ दरभंगा वाली, ये दरभंगा वाली, जखन आबी तखन घरे में घुसल रहत। आउ थाकल हारल एलियै की भेल? गेल छलियै खेत दिस, कहलियै एकरा मेहमानके देलियै। हाँ खेलकै। आँय की करे, सब दिन तऽ भात दालि सब्जी देलियै खाइ लए, आर कथी दियै खाइ लए? आ दूटा तरुआ तरकारी कऽ दैतियै तऽ नहि होइतै? वही तरुआ तरकारी हम सब ना। जखन तऽ नाक कान कटबऽ वाला बात करैत रहत। करते करते मरि गेलियै, नाक कान कटबै वाला बात करै छी। 6 साल पर एलैया, 4 छओ दिन महीना रहि गेलै। रहबो करै हथिन ने। 4 दिन रहि गेलै तऽ कोन जुलुम भऽ गेलै? 4 दिन रहै, 4-5 दिन रहै तऽ कोनो बात नहि छै। एक रंग के दू रंग के की, हम 10 रंग के तरुआ कऽ कऽ दैतियै। 6-6 महीना रहै तऽ हम की करियै? करते करते मरि जाइ छियै, काम 4 रंग के तरुआ कऽ दियै। की बनल है अखन? भात दालि सब्जी। मने मेहमानो को उएह देलियै? हाँ। कतऽ घरमे कतऽ की करै छलियै? घर में कनी पड़ल लागल छै, भरि दिन तऽ करते रहै छी काम सब, की करू? अभियो नहि जाय पड़ल है, एक रति जाइ छी कि यहाँ टें टें बजऽ लगै छी। गेल छलियै खेत पर, उम्हरको हालत खराबे है, पानि होइते नहि है। कहलियै जे कुटो अगरा देलियै मेहमानके खाइ लए? हाँ देली, भात दालि सब्जी खाइ लए। रौ माने अब कोनो घरमे एक भाते दिन दालि के सब्जी है, है। कोनो एक दिन के तरुआ 10 टा तरकारी दे, एक लोग कुटुम्ब एक दिन रहे, 2 दिन रहे, 3 दिन रहे, 6-6 महीना, 6-6 महीना हम तरुआ तरकारी देबै बना कऽ। आइयो देलियै? आइ माने भाते दालि सब्जी देलियै? आइए तऽ देलियै, काल्हि तऽ नहीं पापड़ कऽ कऽ, आइ भात दालि सब्जी देलियै कऽ कऽ। आ बनेलियै या कथी? अहाँके अपना पर से ध्यान रहै, तरुआ तरकारी सब दिना 6-6 महीना रहै तैयो, आ हमरा तक से अबै है तऽ कोनो सब्जी अनै छियै? कोनो सब्जी? हम भगा दै छियै 2 दिनमे। तऽ नहि मुँह तर मुँह तर इन्होर पेंशन के भऽ गेल से कभी। अरे अहाँ ओतऽसँ जे अबै छै केओ आ खास कऽ हमर सार जे अबै छै तऽ ओकरा देखै छियै हम खस्सी पिटाबऽ लगै छियै। हाँ से तऽ हमहूँ देखै छी ने। बात कथी करै लऽ छै। कऽ आयल एगो बिस्कुट के डिब्बा? के? अहाँके। अच्छा, देखू। अहाँके जीजाजी। आब की करबै, ओ ओहने छथिन तऽ हमहूँ भऽ जायब? आँय चाची। अच्छा तऽ कोनो कोनो जोगाड़ करू ने, से ओ जाय कहियौ ने जाय लए। उएह लए उएह बात तऽ कहै छी जे आइ की सब बनेलियै? भात दालि सब्जी। अच्छा एना करू, जे बनेलहुँ हँ ने से लाउ, आ हम ताबे कोनो सोचै छियै एकरा विदा करैके। ठीक। हँ जाउ। जाइ छी, अनै छी। जाउ। बात इहो ठीके कहै छै ने, कुटुमो कुटुमे जकाँ रहतै कि 6-6 महीना रहतै, नीक नीक घर धँसि जेतै। आ कुटुम है तऽ दालि भात सब्जी 4 गो तरुआ की कहै छै ओकरा, पापड़ ददौरी तिलौरी नहि देबै तऽ चलतै? एहिमे कनिएके हम की कही? लाउ जल्दी, भूख लागल है। लिअ। केना भगाबू? हाँ लिअ। से ई भाँज जे करबै। खाउ ने। भऽ कथी जाउ। पक पक बजै छी, खाउ ने। बैठू अहाँ तऽ, बीचमे टिप दै छै, बैठू ने अहाँ। खाउ। अरे हम भगबै के विचार करै छलियै तऽ हम तऽ इएह बात कहै छी। हाँ। भगाओ। एक दिन दू दिन कुटुम रही, कुटुम कुटुम एते दिन रहलै हँ? नहीं नहीं। आँ? नहीं नहीं। खाओ। तऽ माने इएह पानि वाला दालि बनलै ने? खा के देखियौ ने, खा के। कथी खा के देखिए कपार? तऽ किया अपने से बना दै छी? दालि भात ई के खेतै? ई छुच्छे भात आ ई दालि खाओ अहीं। तऽ कहलहुँ। हम नहि खायब। हमरा से नहि होत करत तऽ। मुँह तऽ होइए जे एके फेटिंग मारियै से मुँह कान भसकि जेतै, मुँह लागल बाजऽ लागल। के खेतै? खूब खाओ, खाओ कहीं, हम नहि खायब। खा लिअ ने, खा लिअ, जल्दी खाओ। हम नहि खायब। भागो एतऽ सब, जाओ दादा। खा लिअ ने। नहि खायब। बैठल जाओ एतऽ सब, हम नहि खायब भात दालि। खा लिअ ने, खा लिअ ने। अरे कथी ला माथा खराब करै छी? बाहर जो बाहर खटैत खटैत हालत हमर खराब आ घरमे तऽ भात आ दालि खाओ। जाओ एतऽ सब आ लऽ जाओ अपन खाना। माथा खराब कऽ कऽ धऽ देलक पागल आदमी। आ घरमे जेतै आ घरमे टिपनी पर सँ लोर चुआबऽ लगल हेतै, हम बुझै छियै ने। कतऽ है पानि? हाथो धोइतहुँ से हम बुझै छलियै जे टिपनी पर सँ लोर गिरबे करतै। हमरा कनि हैया हाथ धोबऽ दे, बना दै छी आइ नीक जकाँ। कतऽ गेलै लाठी? एकटा रहितै आइ बनाइए कनबे करै तऽ बना दै छी नीक जकाँ। लाठी तब नहि छलियै, लाठी कतऽ गेलै? आइ बना दै छी आइ, रुक। हँ हैया तऽ है, एकरा सब नोर हम चुबा दै छी, रुक आइ। तोरा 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 धुन कऽ देबै। तब हम हम आबि गेबै। फेर ई दुनू प्राणी शुरू कऽ देलकै। नहि, आब नहि मन होइए एकरा एहिठाम रहैके। लोक कहैए सासुर मे 10 दिन लोक बैस कऽ खेलक। हौ, कतऽ गेल हौ? है, कतऽ गेल हँ? हाँ यौ मेहमान। है, एम्हर। की भेल? कथी लए मार रहो? अरे छोड़ू ने, नहि कोनो बात, ओहिना ओकर सब दिनक लीला है। ओहिना कहीं लीला। आइ छोड़ू ने, सब दिनक एकर लीला है ने। लाब लाब हमर एकरा एखन आधे मारलियै जे हमर छत्ता आ लोटा दऽ दे तऽ। कतऽ जाइ छी अहाँ छत्ता चल लोटा? जाइ छी, हमरो बहुते दिन भऽ गेल, घर घर जायब ने। हे महाराज, अहाँ 2 दिन रहू। नहि नहि, बुझलियै बुझलियै, लाब हमर यहाँ रहू ने। नहि हो, नहि रहब आब। बाते लाब नहि ने। बुझै छी। लाब लाब, साँझमे ट्रेन छै, चलि जायब। हँ, तोरा सबके बुझि गेलियै। आइ बना दै छियौ आइ, रुक जो। हँ हँ हँ, बना दह। हम तऽ कहै छी 2 दिन रहि जाउ। अच्छा, तू सब खुशहाल रह, आओर की कहब। हे, नहि मारिह तारिह, नीके सुखे रहिह बुझल, आ अपन ठीक ठाक से रहिह, नहि कोनो झगड़ा झाँटी नहि करिह। जय राम जी के। एकरे दुआरे हमर मेहमान दूरा पर से जा रहल है। आइ रुक जाय, बना दै छियौ आइ नीक से। बाप रे बाप, बाहर भीतर सब घिना देलक। बुझाया चलि गेलै। हँ गेलै तऽ यही यही दरभंगा वाली हे महाराज ने भाई झूठे के। हाँ हाँ करे है घर में ते बैठू एतऽ रोबै झूठे के कहल। हाथ हटाओ ने, मारलियै। खेल करै छलियै हो। अरे एकरा तऽ हम कोनो सच्चे में मारै छलियै, उ तऽ कुटुम के भगबै दुआरे हम झूठे के मारै छलियै ग। तऽ हम कोनो सच्चे में करै छलियै, हम तऽ झूठे में करै छलियै। तऽ हमहूँ कोनो सच्चे में चलि गेलियै, हमहूँ तऽ झूठे के गेल छलियै। हँ, साल पर एलियै तऽ 6 महीना रहियो कऽ जेबहो।